हे भगवान, आइ हमरा बहुत जोर बोखार लागल यऽ आ तैयो झटा उड़ि रहल छी। जेना लागैया कि माथामे चक्कर दैया, लेकिन की करू, मालिक के आदेश छै कि आइ पूरा झटा उभै के छै, ताहि दुआरे उबि रहल छी। हियाव नहि होइया उभो, लेकिन की करू हम। हे भगवान, बाप रे बाप, हे भगवान, केना हम उठू आब? एते जोर बोखार लागल यऽ, आब नहि होइए कोनो काम करी, तैयो एहन बोखारमे हम काम करै लए चलि एलहुँ। आब तऽ मन नहि करैए किया तऽ से हम जाउ कतहु। जाइ छी गहूँमके मिल पर दहबै छी, आटा पिसा जेतै। घरमे एको चुटकी नहि आटा है, नहि चाउर है, कोना कऽ हम की करब? ताहि दुआरे कहलियै जाइ छी दहबै छी मिल पर, आटा पिसा जेतै। की करू, हमर घरवलाके एते ने मन खराब होइए से किछु कहऽके नहि, लेकिन तैयो गेलखिन हँ झट्टा उभऽ कि काम नहि करबै तऽ केना होतै, मालिक खिसिया जेथिन। बेर बेर मना केलियै हम कि नहि जाउ, मन खराब यऽ, तही से मांगे रहत तऽ फेर बादमे काज करब, लेकिन हमर बात नहि बुझलकै तऽ हम की करियै, की करियै? के दाइ, के दाइ, हैयौ यौ, अहाँ तऽ छियै? हैयौ, की भेल अहाँके? बोखार से पूरा देह कलपैया। के दैया, के दैया। देह कलपैया। मना केने छलहुँ अहाँके भोरे कि नहि जाउ, अहाँ नहि जाउ काज करऽ, लेकिन तैयो हमर बात अहाँ बुझै छियै? हाय, केना गिर पड़ल है कि माँ, हम की कहियै या? की करिए, मालिक के आदेश चले कि झट्टा हमर सबटा उबि के दलानी पर। अरे मालिक के आदेश चले तऽ कथी देही से मांग रहते तब ने झटा उबे काज करबै? आ कि मालिक नहि बुझै छथिन? मालिक नहि, मालिक के पास दिल दया नहि छै? हुनको पास तऽ माया छै ने। अगर कहबै कि अहाँके एहन एहन हाल छल तऽ नहि कुछो कहथिन। चलू घोड़ा, नहि जायके छै काज पर आब। कहाँ जइए, कहाँ जइए? घर पर नहीं तो चलू। हिया को के पूरा झट्टा मालिक के उबि दै छियै। केहन बात करै छी, बोखार से मरि रहल छी और अहाँ झट्टा उभऽ के बात करै छियै। अरे मालिक के कहबै ना कि एहन एहन मजबूरी छलै, एहन एहन दिन एहन राति, तऽ कुछो नहि कहथिन मालिक, कुछो नहि। मालिक अरे जिंदगी भर हुनका में खटली तऽ कथी एतबो नहि बुझती मालिक। मालिक खिसिया जेतै, खिसिया जेतै मालिक। नहीं नहि उपजेबै खिसियेथिन तऽ नहीं खिसियेथिन, अहाँ बात बुझू, चलू घर। देखे तऽ कते बोखार है, चलू चलू घर चलै छी। कनी काल आराम कर दिया ना, हम पूरा उबि दै छै झट्टा मालिक। अरे नहीं, अहाँके तबियत ठीक होत तऽ दुनू पर जाके उबि देबै। चल। अगर आइ नहि उबि देबै मालिक के झट्टा तऽ फेर मालिक खिसिया जेथु। नहीं फेर खिसियेथिन। बात कहै लगथुन हमरा। अरे मालिक के कहबै ना कि एहन एहन तबियत खराब छलै अहाँके, आँय कि इंसान मरि जेतै काम करते करते, अगर देह से मांगने रहत तऽ केना के काम करबै? देह काबू में नहीं है, देह काबू में नहीं है, चक्कर आयल, गिर गेल। धिया के गिर गेल। हैं? ओ तऽ हम मिल पर देखते ने अहाँके देख लेलहुँ, अगर नहि देखती तऽ हाथे पड़ल रहि जेती। आँय चलू बाद में जाब हम, चलू घर चलू। देखो देखू, अखन हमरा घर नहि लऽ जाउ, नहि लऽ जाउ। अहाँ हमर बात मानू, चलू चलू, बाद में काज होते। कोची के बेटी, चल चल चल, दिन से काम काज करेला नहीं आवे छे। मालिक लैली झुमरी तलैया के। अच्छा लैले एकरा। ए झुमरी तलैया, की बात के 4 दिन से तू क्या नहीं ला काज पर? मालिक हमर नैहरा ने हमर भाई के मोटकुआ रहे, ओते गेल रहे। अच्छा तो तोरा नैहरा ससुरा के सुझाई छौ, मालिक के काज नहीं सुझाई छौ? मालिक आप कह देबे बियाह शादी ने तू 4 दिन लाई गेलिए। बियाह शादी में लग गेली? बियाह शादी में हैं? पता हो तोरा, पता हो कि सबटा जते धान चाउर छै हमरा खेत से जाइ छौ, हैं, तब तू खाइ छै। मालिक आप कह देब ना। कह देबे रे कलुआ, ल जो ओकरा जते कोठी में चावल छौ सबटा ओकरा से फटकबा। ठीक छै मालिक। ल जो। तू कहीं मालिक छोड़ दू ना। ए बुढ़िया। की है मालिक? चुना लालबा के की भेलो, काज पर एलो कि नहीं एलो? से तो हम नहीं जाने छी मालिक, अइले कि नहीं अइले है। त के जानते, हम जानबै कि तू जानबी? नहीं मालिक हम ही जानबै। जो देखीगा ओकरा घर पर कत छै चुना लालबा, जल्दी पकड़ के ला। अच्छा ठीक छै मालिक, हम जाके देखै छियै केना की है, तब हम अहाँके कहि देब। कहलहुँ मालिक हमरा खोजे देतै ओतऽ। खाली अहाँ मालिक मालिक करैत रहै छी, अपन कनिको ख्याल नहि अहाँके। केना नहि करिए मालिक मालिक, केना नहि करिए। आइ हुनके घेरारी पर बसै छियै अपना सब, आइ हुनके रोटी तेल भोजन करै छियै अपना सब। अरे तऽ केना नहि मालिक मालिक करिए। ई बात हमहूँ बुझलियै, तऽ की अपना सब नहि करै छियै? अरे जिंदगी भर तऽ हुनके में खटलियै, हुनके नौकरी के लिए, और जते जान जिंदगी बचल है सब दिन तऽ हुनके नौकरी करबै। अहाँ नहि बुझै छियै मालिक के बारे में। मालिक के अगर काम नहि कऽ के देबै तऽ हमरा की करतै नहि करतै से नहि जानि। की करतो जने खस्सी का ठेहा पर नहीं काटे है तेने मालिक तेरा कुट्टी कुट्टी काट देतो। काम पर क्या ले ले चला दलवा? गोरी बुढ़िया, अहाँ चुप रहू, हम कहै छियै। की कहबै काकी, ई की कहै छथिन? हमर घर वाला ना काज पर गेल छलखिन, लेकिन हिनकर तबीयत खराब छै, बहुत ज्यादा, बहुत ज्यादा बुखार छै। कमजोरी के कारण रास्ते में चक्कर खा के गिर गेलै। झट्टा जब उगै छलै हन तऽ हो तऽ हम देखलियै रास्ता में, तऽ हिनका उठा पुठा के घर लेलियै। हिनका तऽ एते तक होश नहि छै कि उठि कऽ ही बाजि भी पैथिन। तऽ की कहै छथिन? ताहि दुआरे कहै छी कि आइ ना आइ मालिक सही कहि देथिन कि आइ हमर घर वाला काज पर नहीं एते। हाँ, काल्हि हुनकर सारा झटा उगि देते। है सुन, ई बात तू हमरा समझा देली, लेकिन मालिक के नहीं समझा पैबी। अगर मालिक के जब पता चलतो ना कि तोहर घर वाला घर में कंबल ओढ़ के घी पी रहल हो, तब मालिक पता की करतो? घर घर ई सबटा खाली करवा देतो आ दर दर ठोकर खैबे, कतौ चारा नहीं मिलतो रहे के। तै दुआरे मालिक के काम प्यारा है, चाम प्यारा नहीं। और कान खोल के सुन ले, अगर नहीं है तो तोहर घर वाला ना काम करेला तो तोहर घर वाला के गांव से भी निकाल देतो मालिक। बुढ़िया काकी, बुढ़िया काकी, देख लियो हमर घर वाला के, देख लियो। खारो के होय के होश नहीं छै तऽ काम कोना करथिन? ताहि दुआरे हिनका हाथ जोड़ के कहै छै बुढ़िया काकी, जाके मालिक के कहि देथुन कि आइ हमर घर वाला काज पर नहीं एथिन, नहीं एथिन काज पर। ठीक छौ, तो हम जा रहल छियौ आ तोहर घर वाला काज पर नहि गेलौ हा तो ओकर परिणाम तोहर घर वाला भोगतौ। हम जा रहल छियौ, मालिक के कहि देबौ। हे भगवान, एते समझौला के बाद भी बुढ़िया काकी नहीं समझलखिन बात। खैर जे भी हो, देही समांग ठीक रहते तब ना काज पर जते आदमी। जब देही समांग ठीक रहते त कोना के काज करते? एकर परिणाम जे भी होते हम बाद में देख लेबे। फिलहाल अखनी हमरा अपन घर बना के देखे के या। अच्छा, त हमरे टुकड़ा पर पला वाला, हमरे घराड़ी पर रह वाला आइ हमरे काज पर आबै से इनकार क देलकौ? हाँ मालिक, और हम समझैली बुझैली त की कहैया, हम काम काज नहीं करब, हमर घर बना के बोखार लागल या आय। आ ओकर कनिया आगा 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 बजै छलक, हमर बात के कोनो मजरे नहीं कैलक दुनू प्राणी। त हमरा की कहै छी? हम त मुहे से न समझेबै से कह। ओ त एकरा ज्यादा चर्बी चढ़ गेलै हन। ऐ कलुआ। जी मालिक। जो ओकरा घर से बेघर कर। जखन ओ घर से बेघर हेतै त ताना ताना के मोहताज हेतै, डर डर के ठोकर खेतै, तखन ओ अपने आबि कऽ हमरा शरण में गिरतै। तब ओकरा पता चलतै कि मेलकाना राज की होइ छै, मेलकाना राज की होइ छै। ठीक छै मालिक। मालिक कहली कि हम जाऊ। हाँ जो, और जे भी राज काज छै सब पर तू ध्यान दही, और जे भी नौकर गलती करे छै ओकरा तुरंत घसीट के हमरा सामने बा। ठीक छै मालिक, तऽ हम जा रहल छी। जो। हे भगवान, अपन घर वाला के लऽ कऽ हम डॉक्टर पास में गेल छलहुँ हन और डॉक्टर कहलखिन कि हिनकर तबियत बहुत ज्यादा खराब छै, कुछ दिन हिनकर आराम के सख्त जरूरत छै। अगर कुछ दिन आराम करथिन, दवाई बीरो टाइम से खेथिन, तबे जाकर ठीक होते। और अगर आराम करथिन फिर मालिक के काज बने जेथिन तो मालिक तम से थिन गुस्से थिन, कहथिन हमरा काज पर नहीं आवे छै। केना की करबै? कुछो नहीं फुराया। कहलहुँ कि की? हम तऽ कहै छी कि एक बेर चलितहुँ दुनू गोटा मालिक के पास, आ मालिक ना सबटा बात बतेतियै कि हमरा एहि तरहके बात यऽ, तेँ नहि काज पर आबै छी। अगर मन खराब होइकन अगर मदद मांगबै मांगली से तऽ जरूरे मालिक मदद करथु। सही बात कहै छियै यौ। अगर वो नहीं तो नहीं जे मदद मांगबै मालिक से तऽ कहाँ से अहाँके दवाइ भी रहलै, कहाँ से की हम करबै। ताहि दुआरे सही बात कहै छी, चलू दुनू प्राणी मालिक के पास आ हुनके से सब बात कहबै, सब दुख धनिया कहबै ने तऽ अपना सबके बात जरूर सुनथिन और अपना सबके जरूर मदद करथिन। कियाकि जिंदगी भर हुनका लगमे काज के लिए तऽ किया तो मदद नहीं करथिन मालिक। हाँ, ऐसे पहले चलू घर पर नाश्ता उस्ता कर अहाँ किछु दवाई खा लेब, तकर बाद मालिक के पास में जा। जा जा जा, ई की कर रहल छै? के सामान फेंक रहल छै एना? ई सारा सामान बाहर किया? ये भाई बाहर किया कर सामान, सारा सामान? है, मालिक का ऑर्डर है कि यहाँ के घर खाली करेला। घर खाली करे के मालिक के ऑर्डर? ई की कर रहल छै? अगर घर हाथ जोड़े छी। अरे मालिक जब भी कुछ कहला जाके मालिक के कह दियो, फिर हम सब कतऽ भऽ आबै, कतऽ जाके? है, मालिक तो सबके किया बसेने हौ? मालिक के काम करबिही, ओकर गुलामी करबिही, ओकर खेत खलिहान में काम करबिही, आ तू सब काजो पर नहीं जाइ छियै। देखू हमर घर वाला के मन खराब छलै, ताहि दुआरे काज पर नहीं गेलखिन, वरना सब दिन तक खटते रहै छथिन। लेकिन यार तबियत ठीक होते फिर हमर घर वाला काज पर जेथिन। एना हमरा सबके घर से बेघर नहीं करू। है, ई सब बात हमरा नहीं कहू। हमरा मालिक कहने छै घर खाली करबेला, हम घर खाली करबे, मालिक से जाके बात करू। मालिक से सही बात कहैया, सही बात कहैया। एकरा से बात केला से कोनो फायदा नहीं यार। चलू अपना दुनू गोटा मालिक से बात करै छियै। सही बात। हाँ, चलू, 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 चलू। उनके हाथ पैर जोड़बे। हाँ। मालिक, मालिक ई की केलियै मालिक? अहाँ जे घर खाली करवा रहल छियै, हम सब कतऽ भऽ के रहबै मालिक? हम सब घर से बेघर भऽ जेबै मालिक। मालिक, मालिक देखू मालिक, देखियौ हम सब दादे पुरखा से अहाँ में खटि रहल छी, गुलामी करि रहल छी, किसानी करि रहल छी मालिक, आ तब एते बड़का सजा हमरा सबके दऽ रहल छी, वो सिर्फ एक छोट गलती के कारण मालिक। मालिक हमर घर वाला के तबियत खराब छलै, ताहि दुआरे काज पर नहीं एलखिन। अगर ई स्वस्थ रहथिन तऽ जरूर एथिन। हाँ लेकिन मालिक, हाँ, हमर हमरा बुखार एहन जोर लागि गेलै ना, हम तऽ काजे पर छलहुँ मालिक। हम सब तऽ अखन के डॉक्टर के पास गेलियै मालिक। हमरा सब या तऽ दवाई देखा दियौ, दवाई देखा हमरा दियौ। सबके साथ मजबूरी है। मालिक हमर घर के तबियत खराब छलै, ताहि दुआरे काज पर नहीं एलखिन। अगर ई ठीक नहीं थे तो जरूर काज पर एथिन। हिनकर अत्यधिक तबियत खराब छलै, तीन बुखार छलै, यौ। ई काज पर गेल छलखिन, लेकिन रास्ते में बेहोश होके गिर गेलखिन। वहां से हम उठा पुठा के ले लो, हमें मना खेले कि नहीं जाओ काज पर, जब तुम्हें ठीक हो जाए तब जा। मालिक एक छोट से गलती के कारण अते बड़का सजा नहीं देते, हमरा सबके घर से बेघर नहीं करती। अच्छा तो भऽ गेलो तोरा सबके बाजार? हाँ मालिक, आप जे फैसला सुनेबै से याहे सुना सकै छी मालिक। तो सुन, बंदूक से एक बेर गोली निकले छै तो वापस नहीं आबै छै, तेना ही हमरा मुंह से जे बात निकले छै कभियो वापस नहीं आबै छै। तऽ मालिक फिर घर गेरारी अहाँ जे खाली करबा रहल छियै तऽ हम सब कतऽ भऽ के रहबै? कियाकि 50 वर्षों से हम सब ओतऽ रहि रहल छियै, आ एकाएक ई जे कहि रहल छियै खाली करबा, तब तऽ हम सब घर से बेघर भऽ जेबै ने मालिक। और मालिक नहीं तो भी नहीं तो भी हमरा सबके हक बनै छै ओतऽ रहैके, कियाकि हमर घर वाला सब, हमर घर के जे भी लोग अहाँ के पास मजदूरी केलक, हुनका कहियो मजदूरी नहीं देलिए, बस चाउर गहूम दऽ कऽ वे हमें खटेलिए। अपन उचित हक मजदूरी तऽ बनै छै ना, भले गरीब छी ऐसे की, लेकिन केकरो मेहनत मजदूरी मारि कऽ और जे हम जमीन जथा देली बस ना वहाँ बसे जाओ उधार में, तो फिर हम सब कहाँ रहबे, कहाँ जाके भटकबे? दुआरे मालिक हम सब वो जगह जमीन छोड़ के कहीं नहीं जेबे। की कहली? घर घरारी खाली नहीं करबी? जमीन पर रेंगा वाला कीड़ा अगर आसमान में उड़े के सपना देखाए, ई बात ठीक नहीं हो छै। तैयो मालिक अपन हक के लेल बाजि नहि सकै छी, अपन हिस्सा के लेल बाजि नहि सकै छी हम। कथी के हक और कथी के हिस्सा? मालिक हाँ कर हिस्सा आएंगे किया कि जिंदगी भर दादे पुरखा से बस खटे आ रहल है लेकिन केकरो अहाँ मजदूरियों तक नहीं देलिए बस रहे लाउ जमीन जथा देलिए और वो तो से घर से बेघर करबे तो हम सब कहाँ जाकर रहबे। अरे बस चाउर गहूम दऽ कऽ अहाँ खटा रहल छी जिंदगी भर खटा रहल छी केकरो उचित मजदूरी नहीं देलिए और वो जमीन जथा पर रहि रहल छी लेकिन ओहो खाली नहीं करब हम दुनू प्राणी नहीं खाली करबै किया कि ओ ओहि पर हमरा सबके हक बनै छै हक बनै छै हमरा सबके। की खाली नहीं करबै? नहीं। जमीन तोरा बाप के लगा ले छौ। हाँ तो मालिक के बात कान खोल के सुन लिया। अरे भाले गरीब छिए लेकिन इज्जतदार छिए। अहाँ के जे करबा के हैत ना कह लेब अहाँ। हम जमीन हम खाली करे वाला नहीं छी अहाँ के। चलू ये। ए, सुन जमीन पर रेंगा वाला कीड़ा आसमान में उड़े के सपना देखा है ठीक बात नहीं छे। आइ तू अपन औकात देखा रहल छी जे जुबान लड़बै के तोहर बाप पुरखा नहीं लड़े हमरा से। अगर जन्मल तो हमरा से जुबान लड़ाबै के कोशिश करे छे। आइ से जंग शुरू भ गेलो देख ले छु कतेक पावर छौ तोरा में। हाँ हाँ मालिक अरे जंग शुरू भेले त जंग लड़े ला हम तैयार छिए। हाँ। जे करबा के हैत कर। और अपन हक हिस्सा के खातिर जहां तक होते वहां तक जेबे लेकिन पीछे नहीं हटबे। ओइले हमर प्राणो चल जेते ना तो ओइले कोनो गम नहीं रहते। चलिए। साला बंदूक रही तक तो छह के छह गोली ने धैस देती ब्रेन में तो फिर हम ना नहीं। झुमरी तलैया हाँ तो बैठ कहाँ कहन किया रहल छी? दीदी की बात यौ? बैसू ना। की बात भेल किया कहन रहल छी? मालिक हमरा से खाली कामे करबे ने जानी है। कल के गहूम चल गेली हम बियाह ने भाई के बियाह ने मोटकुआ ने तो ओहि लगे मच्छर चोरी के माय मारलक जोटा पकड़ के। मालिक कहाँ हाथ उठेला और अहाँ किछु कहलिए ना? हम की कही गरीब आदमी ओ दे दूगो रोटी तक खा के हम जी छिए। और अहाँ के घरवाला किछु नहीं कहलखिन? अरे किया नहीं कुछ कहै छी किया नहीं अहाँ सब आवाज उठाबै छी? कते दिन एना के दब दब कर रहबै? कते दिन एना सब गहूम चाउर सब कुछ हम फटक देलियै पैसा मांगे छियै तऽ आइ काल्हि हमरा खेल देखबै है। देखै नहि छियै? देखलियै सब मजदूर के बस खटैने जा रहल है केकरो मजदूरी नहीं दऽ रहल है। है अपना बिल्डिंग पर बिल्डिंग बिल्डिंग पर बिल्डिंग पिटने जा रहल यऽ लेकिन झुमरी तलैया एना कहिया तक सब हिनकर शोषण दबल। अब और नहीं सहू हम तो कहै छी एकरा खिलाफ आवाज उठाओ आवाज उठाओ। नहीं दीदी हमरा मालिक से डर लग गया हम तो कुछो नहीं होते करे हम डर लगे। अरे जते डरा के रहबै ना ओते दबदबा के राख। जते डरेबै ओते जिंदगी भर गुलाम बना के राखत कहियो किछु नहीं एकरा गुलामी से कहियो नहीं निकल पाएब। ताहि दुआरे कहै छी आवाज अहूँ उठाओ आवाज उठाओ अहूँ एकरा प्रति एकरा खिलाफ। जनैते हम सब ठानि लेलिए ना कि मालिक ऊपर आवाज उठेबै तऽ नहीं ते यहाँ हमरा साथ रहू। हाँ। आवाज उठाओ सब गोरा मिल के आवाज उठेबै तब देखबै ईट ईट नहीं हम ढाबा देलहुँ तब फिर हमरा ठीके कहै छी दीदी अहाँ आवाज उठाबे पड़तै। मालिक की तऽ कथी डर जबी मालिक से? वएह बात तऽ हम कहै छियै कते दिन डर डर के रहबै कते दिन? वएह तऽ कहै छियै मालिक की तऽ कथी काम कर छी तऽ हमर पैसा चाही ना फिर ने तऽ नहीं काम कर छी हम। से कहियो ना। आइ गुलामी के जंजीर में बन्हायल रहबै तऽ या नहीं तऽ बान्हि के राखब। ठीके कहै छी गुलामी सब कुछ खत्म भऽ गेलै आब। पैसा देतै तऽ काम करबी नहीं पैसा देतै तऽ नहीं काम करबै। एहने हिम्मत राखू। हाँ। एहने हिम्मत राखू झुमरी तलैया। हिम्मत अहाँ सब दीदी हमरा हिम्मत दू जैसे हम आवाज उठा सकी। अहाँ के जतऽ जतऽ जरूरत पड़तै ओतऽ ओतऽ हम दुनू प्राणी अहाँ के साथे खड़ा रहब। अहाँ खाली बस डरब नहीं केकरो से डरब नहीं। अहाँ सब खाली पीठ पर रहू हमरा पीठ पर आ देखियौ आवाज हम केना उठबै छियै। तब ने ई मालिक के मालिकाना छोड़लो ना तो हमरो नाम ने छोड़ा पट्टी वाली। ठीके कहै छी दीदी हमरा ये करऽ पड़ती आब तब आवाज उठबै तब हम आगाँ बढ़ि सकबै। ई तऽ मालिक से हम कई घड़ी डरबी नहीं डरबी हम मालिक से। गे मौगी गे ओकर दुनू के बात करै छे आँय तऽ जे इंसान के घर से बेघर कऽ देलकै मालिक ओकर बात तू करै छे। उ दुनू मर्दा मौगी कखन तो तोरा काज नहीं देतौ कखन तो नहीं। गै। मालिक के काज करबी आ मालिक के बात करबी तऽ मालिक हर चीज देतौ। आ जे दू धुर जमीन देले हौ ना तोरा रहेला अगर मालिक के पता चल गेलो ना कि तू एकर दुनू के साथ दे रहल छी तऽ ओहो जमीन जथा से तोरा भगा देतौ। मालिक के आ कतौ कथी? केने रहबै तू? फिर ये ना हम काम करै छियै आय। पता पता नहि तू मूर्ख औरत छे तैं कहै छियौ जे मालिक कहै हौ सएह कर आ एकर दुनूके बात पर नहि रह ओ दोसरके की सिखेतै जे अपने घर से बेघर भऽ गेलै है ओ दोसरा के तऽ पीठी ठोकबे दीदी ना तऽ नीक बात कहै है आ तू मालिक लागे भुकर जे जे के छिनर पर करै छी ना तो तोरा मालिक कहियो ने काम दे तू जिंदगी ने से बुझलिही ओने उल्टा के फेंक दे तू बाहर ने हमरा से तू मुंह लगाबै छे कथी ओए हमरा से मुंह लगाबे अंग्रेज बुढ़िया तोरा ना बहुते बर्दाश्त कर लेलियो हमरा से बर्दाश्त मुंह ना खाली लगा करै छी। अगर हमरा से यदि मुंह लगेले त अखन तक जाके सबटा बात हम मालिक के कह देबो आ हम ने बुझबो कि तू मेहनत मजदूरी करै छे से समझा दे छे तोरा तू हम मालिक के कह देबही हां मालिक के कह एते देबो हिम्मत भ गेल हां हां हमरा हिम्मत है नहीं तोरा टंगरी तोड़ देलू तो फेन कथी लागे हमरा से तू मुंह लगेबे तऽ कथी के? हमरा से हाँ। अखन ते सबटा बात जाके मालिक के कहै छियो जो ना कह दिए आ देखी नहीं तोरा हम बुट्टी बुट्टी कटवा देलू तऽ हमरो नाम बम्मा वाली जो ना रुक जो बुट्टी का देना कटवा दे छिए जे मालिक ला भुखाइल छै ना मालिक कहियो नहीं काम दे तू तोरा जिंदगी में। जो भुखाइल छै मालिक मालिक कहने छै दरोगा जी दरोगा जी हमर घर वाला कहाँ किया पकड़ने लग के जा रहल छी आखिर हमर घर वाला कौन जुर्म केलखिन जे कि मतलब इनका पकड़ने लग के जा रहल छी देखिए आपके पति के ऊपर केस हुआ है केस कौन केस अरे खूनी केस हुआ है खूनी केस केस हमर घर वाला केकर खून कर देलखिन से खूनी केस आपका भऽ गेलै पति गए थे मालिक को चाकू से वार करने के लिए हमर घर वाला गेल छलखिन मालिक के ऊपर चाकू से वार करेला नहीं दरोगा जी ये गलत बात छै हमर घर वाला एहन कुछो नहीं केलखिन अरे हमर घर वाला के साथ में हमहू छलिए हो गेल जरूर छलखिन लेकिन अपन हक हिस्सा के खातिर आवाज उठेलखिन कि अपन हक हिस्सा के खातिर आवाज आवाज उठेनाइ गलत बात छै लेकिन कितना भला करती है आप लोग हैं सोचिए जिन्हीं के जमीन पर रहते हैं जिन्हीं का रोटी खाते हैं उन्हीं को गए थे वो वार करने के लिए अरे चाकू से? हमर घर वाला मारल नहीं गेलखिन सर हम कहाँ गेल छलिए हम मालिक के चाकू से वार करे ला अरे ये सब बात गलत है सर गलत है हम कुछ नहीं सुनेंगे अभी थाना जाना पड़ेगा आपको ठीक है ना वो इतना बहस हम नहीं सुनेंगे ठीक है ना कुछ नहीं सुनेंगे अहाँ के नहीं विश्वास सॉरी हम लेके जाएंगे इनको या दरोगा जी हमर अरे घर हम वाला कुछ नहीं सुनेंगे बोल रहे हैं, कुछ नहीं सुनेंगे सर नहीं विश्वास है तो घर में देख ले घर अरे में वो हम नहीं देखना चाहते वो सब क्या देखेंगे हम एक तो जमीन हैं? पर कब्जा कर लेकिन हमर घर में ताला मारल छै देखियो दरोगा जी हमर घर में ताला मारल अरे छै ताला मारे कुछ मारे हमको क्या उसका क्या हम एक तो हमरा सबके घर से बेघर कर अरे देलखिन कुछ नहीं। हमरा घर वाला के ऊपर खूनी केस चलो, अरे चलो। कहाँ से हम सब की करबे दरोगा जी हमर घर वाला के अरे छोड़ वो दिया नहीं सुनना चाहते उतना हम बोल रहे हैं बार बार नहीं बात मानोगे हैं? दरोगा जी अरे पुलिसो दरोगा जे होइ छै ना पाइया वाला के होइ छै अरे उ जे चाहते से भऽ सकै एकर ए गरीब के कोई सुननाहर नहीं छै ए दुनिया में गरीब के कोई सुननाहर नहीं छै ठीक छै दरोगा साहब के यह मंजूर छै कि हम थाना पर जाइए तो ठीक छै चलू अरे चलू हम थोड़ा जाइले मत तैयार कीजिए। छी चलो। दरोगा जी दरोगा जी हे भगवान हम की करू की करू एक तो मालिक घर से बेघर कर देलखिन और ऊपर से हमर घर वाला के पुलिस पकड़ के ला गेलखिन हम कहाँ से हम की करू हमरा तो कोनो रास्ता नहीं दिखा रहा चारों तरफ से मुसीबत के पहाड़ टूटला के हमर मदद करत ही में आखिर के हमर मदद कर सैल छला साला हमरा से बगावत करे लेल ओकरा तो एहन कानूनी पेच में फंसलिए कि जिंदगी भर जेल में आटा चक्की पिसत रहता है तैयो नहीं छुट्टी मिलते ए कौआ जी मालिक। ले, एक पैक और ले और तू मुर्गा के रांग खेल कर कियाकि जतेक मुर्गा के रांग खेबी ओतेक मजबूत रही और हमर हौसला बढ़ते दोसर के घर खाली करबे में तू जे है से सबसे आगा रही है वो तो हम सब दिन खाए छियै मालिक ऐ बुढ़िया ले तू एक पैक ले मालिक हम ई सब नहीं पिए छियै दारू शराब में हम हाथ नहीं लगाबै छियै मालिक ए! नहीं करू आ यहाँ बहुत दारू पी लेले छी ताहि दुआरे अहाँ अलबल बैठ मुंह बंद रख बुढ़िया मालिक बोली के ना आज तू एहन काज नहीं करू आज खुशी का दिन है ते द्वारा आज तू एक पैक पी जे हमरा ऊपर आवाज उठलकै ओकरा जे है से जेल के सलाखा में धऽ देलिए ले कहू की याद रखबै कि मालिक संगे बैठ के जश्न मनेलिए जश्न जी मालिक आज नाचेंगे दहिया दरदिया भले पोरे पोर सैया जी के तो मालिक हमर घर वाला के। हम गरीब आदमी छी, अगर हमर घरे वाला के पकड़ के राखि लेबै तऽ हम कहाँ भटकबै? एक तऽ पहिले तऽ घर से बेघर भऽ गेल छी और हमर घर वाला के यहाँ जेल में रखबै तऽ हम कहाँ जेबै? अहाँके सामने हाथ जोड़ै छी, हमर घर वाला के छोड़ि दिअ, छोड़ि दिअ हमर घर वाला के। ठीके कहै छथिन दरोगा बाबू, बहुते गरीब छथिन, घर से बेघर भऽ गेलखिन, दुल्हो हिनकर जेहल में रहथिन, अहाँ बंद कैले रहबै तऽ की खैथिन पीथिन? हाँ दरोगा बाबू, हम सब समाज अइलियै एकरा घर वाला के छोड़बै के लागि, गोर लग छी दरोगा बाबू, छोड़ि दियौ, छोड़ि दियौ दरोगा बाबू। दरोगा जी, गरीब पर दया करियौ। हमरा पर रहम करू, हमर घर वाला के छोड़ि दिअ। देखिए, जो लोगों ने केस किया है ना इनके ऊपर, उन्होंने 50,000 रुपये दिए हैं, ठीक है, समझ लें आप लोग ना? जी जी। यदि आप लोग 1 लाख रुपया देंगे तो इनको हम छोड़ देंगे। सर सर, ये किया कहा भैया? गरीब छथिन, गरीब। अरे गरीब है, गरीब है, वो ऐसे थोड़ी होगा चलेगा। 1 लाख रुपया हम कहाँ से देबे? हाँ दरोगा बाबू, तऽ घर घरारी नहीं है जकरा बेच कऽ हम अहाँके 1 लाख रुपया दू। रात खाइ छथिन तऽ दिन ला छपै तो छथिन। वो हम सब थोड़ी जानेंगे, मुझे भी ऊपर देना पड़ता है ना, हैं? से घर से बेघर छी, दर दर के ठोकर खा रहल छी। ठीक है, यहाँ गिर गिराने से कुछ नहीं होगा, जो इनको अंदर किया है ना वही छुड़ाएंगे, ठीक है ना? उन्हीं के पास जाना पड़ेगा आप लोगों को, ठीक है? उनका पास जाना पड़ता। छोड़ देथिन बहिन, सही कहलखिन दरोगा जी, हिनका सामने गिर गिरा से कुछ नहीं होते, कुछ नहीं होते। ताहि दुआरे जाइ छी हुनके पास, जे हमर घर वाला के छल से अंदर करबेला हन, धोखा से हमर घर वाला के जेल पहुंचेला, ओकरो साथ छल होते, ओकरो साथ धोखा होते। एक बात समझ में नहीं आवे झुमरी तलैया, हम मालिक आ तू नौकर, आबि के हमरा गाड़ी में बैठ रहला, बात समझ में नहीं आवे। मालिक। हाँ। हमरा से प्यार भ गेल। प्यार? हाँ। ओ हमरा से? हाँ मालिक। हमरा में तोरा की नजर एलो से प्यार भ गेलो? अच्छा, अब तू मना सुहाग रात, अब तोहर ई पाप के पोटरी पूरा दुनिया में वायरल होतो। मालिक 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 के कहलो। की बात रे कलुआ, की हाल हल्ला में करे? अहाँ के नाम पर सब थू थू कर रहल हिया। थू थू करे है? हाँ। से की भेलै ऐसे? यहाँ देखियो त मालिक, पूरे मोबाइल पर जे अहाँ के वीडियो भरल हिया। एना कर, एकरा बंद कर आ डिलीट कर दही। यो मालिक, एहि मोबाइल से त उड़ा देबे, आ गांव में सबके मोबाइल में है से ओकरा केना के उड़ेबे? गांव के सब मोबाइल में से? त गांव के सब मोबाइल में केना गेलै? आखिर त रिकॉर्ड के केलक? मालिक, ई सब झुमरी तलैया के चाल है। झुमरी तलैया के चाल? हाँ। एकर मतलब झुमरी तलैया पूरा हमरा सने धोखाबाजी केलक। ओ धोखाबाजी केलक है, ओ चुनालाल के कन्या के साथे मिलल है। चुनालाल के कन्या सने मिलल है? एना कर, तू जाए से घर में ताला मार दही, हम जाए छी ओकरा लग। ठीक छै। हमें वीडियो डिलीट करे ले। हे, मालिक से सब बात कहबै, मालिक के कहबै कि मालिक हमरा 5 टेलर ईटा गिरवा दिया, पक्का के घर बनवा दिया। मालिक मालिक कहलौ कि की भेलौ? हमरा 5 टेलर ईटा गिरवा दिया ना, हमरा पक्का के घर बनवा दिया ना। धोर रे भाई, तोरा जैसे 5 टेलर ईटा के सूझे भाई, आ हमरा जैसे जूता चप्पल पड़े वाला ऐसे अपने कथी भेल? की बात है से की कहबै बात है? हमरा तब ना। गे तोरा हम बाद में बतेबो, हमरा जादे पहिले। गेदैया गेदैया, ई मालिक हकमते कतऽ जा रहल है? हमरा बुझि पड़े है मालिक के कुछो भऽ तऽ नहि गेलै। जाइ छी हमहूँ देखै छी की भेलै मालिक के। भगवान पर भरोसा राखू, सब ठीक भऽ जेतै। ये बहन की ठीक होते? अरे हमरा साथ तो सब गलत भऽ रहल या। ई बात तऽ सच्ची कहै छी। बिना कोई कसूर के हमर घर वाला पुलिस पकड़ के लगल के, बिना कसूर के लगल के हमर घर वाला के पकड़ का ई बात सच्ची कहै घर में ताला से लगल या, दर दर के ठोकर खा रहल छी। भगवान पर भरोसा रखियो बहिन। दीदी अहाँ टेंशन नहीं लू, तेन फसनाई न फसैलिया ओहि मालिक के कि दौड़ के आती है या हमरा गोर पर गिरतै, ओने ओ बुझी है छोड़बी हम ओकरा कहियो नहीं छोड़ सकै छी। ई बात तऽ ठीक कहै छी। हम हेल्प केलहुँ, की बिगाड़ने चलू हम अहाँ सबके? किया हमरा साथे अहाँ सब छलबाजी केलहुँ? मालिक कहलखिन कुर्सी कहाँ छै? मालिक के कुर्सी दिया। ओ मालिक नहीं, ओ कुत्ता है या ओ कुर्सी पर बैठतै, ओकरा तो नीचा न बैठाबे, आई गोर पर चढ़ाबे। की करै छियै मालिक के? कनिया देखू अहाँ सब जे है से जे केलहुँ ओहिके लेल जे है से हम अहाँ से क्षमा मांगै छी, हमरा क्षमा कऽ दिअ, हमरा से बहुत बड़का गलती भऽ गेलै। लेकिन जे वीडियो अहाँ सब जे वायरल केने छी ओहि वीडियो के डिलीट कऽ दियौ, किया तऽ हमर Delete? इज्जत के सवाल छै। ओना हमर इज्जत के डिलीट सवाल होतै। छै। अच्छा तऽ हिनकर इज्जत के सवाल छै, इज्जत पे पड़े छै, सब लोग दूसरे छै ठेसे छै ना कि केहन घटिया काम करके मलकावा आय, अपना इज्जत के तो बड पड़ल छै, लेकिन गरीब के इज्जत के की की गरीब के इज्जत के, गरीब के इज्जत नहीं छै कोनो आय, गरीब के कोई इज्जत नहीं। बिना कोई कसूर के हमर घर वाला के पुलिस पकड़ से घिसियाब तक घर से लगे तखनी में कथी हमर इज्जत नहीं गेलै आय? जिंदगी भर गुलामी करबेलखिन हमरा दादा पुरखा घर वाला के, यहाँ तक कि मुंह उठा के हिनका सामने बाजे के हिम्मत नहीं केने होबे, आ से हमर घर वाला के खूनी के केस में फंसा देलखिन। बड अन्याय कलखिन मालिक, बड अन्याय कलखिन। हमरा सबके नहीं इज्जत, ऐ सब हमरा सबके इज्जत नहीं चाहिए है। बड़ शोषण दमन केलखिन, अब और नहीं, अब और नहीं हिनकर शोषण दमन बर्दाश्त करबै, बहुत भऽ गेलै, बड अपन मिलका राज चलेलखिन, लेकिन अब और नहीं, अब तो हमेशा हिनकर पाक के जूती के नीचा रखबै। यौ कुत्ता मालिक, देखू जे भेलै से भऽ गेलै, आब जे है से जतेक प्याज के छिलबै ओतेक छिलेतै, ताहि दुआरे कहै छी कि आब हमरा से जे गलती भेलै माफ कऽ दियौ। नहि अहाँ पर पड़ल अछि मालिक तऽ अहाँ गिड़गिड़ाइ छियै, आ हम सब गरीब आदमी खाइ छियै एक रोटी, सुख से रहै छियै दुख से रहै छियै, तऽ अहाँके नहि नीक लागल तऽ अहाँ एहन चक्कीमे पिसलियै हमरा ई चुनालाल के, से बेचारीके कहीं रहबक जगह नहि छै। कोई बात नहीं, हम जे जमीन पर बरसों से रह रहल छल वएह जमीन से हमरा सबके घर से बेघर कऽ देली, नहीं घर से बेघर कर देली, कथी के जुर्म में, कथी के कसूर कऽ के, कथी हिनकर हार बिगाड़ के लिए हम सब कथी से तऽ कुछो नहीं, लेकिन हम दरगोजा साहब के फोन करै छी, जेनाही अहाँके घरवाला के पकड़ के लऽ गेलै तेनाही जे है वापस एतै। जल्दी करियौ, जल्दी करियौ। हम अभी फोन कऽ रहल छी, लेकिन अहाँ सब हमर वीडियो के डिलीट कऽ दियौ। तऽ पहिले बजाबियौ हुनका, तकर बाद वीडियो डिलीट होयत। हेलो। हाँ हेलो। दरगोजा साहब। जी सर बोलिए। कहलहुँ जे इंसान के अहाँ पकड़ के लऽ गेल छियै जी, ओहि इंसान के अहाँ जे है से सही सलामत वापस छोड़ दियौ। ठीक है सर। और जतऽ से अहाँ पकड़ के लऽ गेलियै वएह जगह पर अहाँ जे है से लेने आउ। ठीक है, अभी लेकर आ रहा हूँ अभी। हाँ ठीक छै दरगोजा साहब, फोन कऽ देली, बस आब अहाँ सब जे छै से हमर वीडियो के डिलीट कऽ दियौ, वीडियो के। आ नहि नहि आबे दियौ मालिक हुनका, तब अहाँके वीडियो हम डिलीट करब। हाँ, नहीं तो की पता फिर जाके पासा पलट लेतै। मालिक, मालिक अहाँ नीचा में किया बैसल छियै? आ कुर्सी और पर नहि बैसल छियै? ए अथी लगा दै छियै मान भर, ओहि पर बैसाबै मालिक के। के बुढ़िया के चुप, हमरा अपने जे कुर्सी के चारू पौआ टूटल है आ तू कहै छी नीचा में किया बैठल छी? ओ त ई धोछी सब के बात पर आ ये। ई धोछी सब अपना खेत में मेहनत मजदूरी करे वाली सब के एकर सब के बात पर नीचा बैसल छथिन, आ ई मौगी सब, ई मौगी सब त एक नंबर के कुटनी दोगली छै। गई गई ओइ मलकवा के छोड़ देली इएह बहुत बड़का बात, लेकिन ओइ नेंगरी बुढ़िया के नेंगरा के नहीं छोड़बा, नहीं छोड़बा के छै। टूटल है टांग। बड़ी चुगल पानी बड़ चमचा बड़ी भाई हमरा तू सब की करबे, हमरा त मालिक गंजा मालिक, मालिक बचाओ ना, मालिक, मालिक बचाओ ना, मालिक, ई कोची करेंगे? मालिक, मालिक, मार देला, मालिक, मालिक, देखो ना, सारी जिंदगी अहाँ के काम काज कैलिया और सारी जिंदगी चमचा कैलिया अहाँ के। हम का नहीं, अभी हम एगो मालिक, आ, छोड़ देबै, ई है एगो टांग दबा दियौ, दबा दियौ, दोसरो टांग के तोड़ देबै, दोसरो टांग के। जान भऽ गेली मालिक, सारी उम्र अहाँ के काम काज में उम्र बीत गेल, हमर केस पाकि गेल, अब तब अहाँ हमरा हमरा नहि तऽ अपने छोड़ैली, जूता केहन चप्पल निर्दय भऽ गेली आ तू मालिक, कहै छै केहन पचबै निर्दय लए। भऽ गेली। ए, गे बड़ मुँह जे बसल रहतौ तऽ चमचागिरी एना करै मारि खेबै। चमचागिरी करबे मालिक क्या और चमचागिरी करबे करबे मालिक नहि करबै, सबके झूठा पकड़ जेना जे मालिक के बहु हिये रहै। नहि लऽ के जेबै आब, नहि लऽ के आब नहि लऽ के जेबै। आय मालिक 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 नहीं करे जेबै। कन्या अहाँ के घर ई खाली बहुत कराबऽ पोता नहि के बात हम नहि करब आब। ई नेंगरिया के हाथ छलै कन्या। ई सब आबि गेली बौआ, अहाँ चलि एली। आबि गेली। हे ईश्वर, हे ईश्वर, भने अपन मिल गेलै परिवार आब में तऽ आबि परिवार। गेल नहि, आब तऽ अहाँके चुना लाल आबि गेल, आब जे है से हमरा माफ कऽ दिअ और हमर जे वीडियो वायरल केने छी ओ वीडियो के डिलीट कऽ दियौ। कियाकि हमर इज्जत के सवाल छै आ नहियो हमर इज्जत तऽ बर्बाद भइए गेल। ठीक है, चलते हैं हम चुनालाल जी, चलते हैं। ठीक छै दरगोजा साहब, जाउ अहाँ। मालिक, लेकिन हमरा साथ अहाँ नीक नहि कैली। हमरा ई धोची मौगी सबसे मार खिलैली ना, ओहि दिन से अहाँके हम कोनो काम काज नहि करब आ ना अहाँके घर पर हम निर्पण करब। मालिक, केकरो से काम धोची जो ना है, जो ना भाग ना। जेना हमर इज्जत बर्बाद भेलै आ जेना अहाँके घरवला के इज्जत बर्बाद भेलै, दुनू आदमी के हिसाब बराबर भऽ गेलै। कथी दुनू आदमी के हिसाब बराबर? हम ई बीतल दिन कहियो वापस आबि सकै हँ? आबि सकै है कहियो वापस? कतबो करथिन तऽ? ताहि दुआरे मालिक, हिनका हाथ जोड़ के कहै छियै, अगर भगवान हिनका धन संपत्ति देने छै तऽ कोई गरीब बहुत पर नीक नहीं वाला हाथ बात। उठाइए। कोई गरीब जहाँ पर तक कि गरीब के मदद करथिन, ना कि हुनका ऊपर शोषण दमन। खियाए के बाद केकरो पर शोषण दमन करथिन? ना। कोनो गरीब के कर पैथिन? ना। दुनू कान पकड़ के कहै छी, अगर अहाँ थूक फेंक के कहबै चाटे ला तऽ हम चाटे ला तैयार छी, लेकिन एहन काज नहि करब। ई मलखाना वाला दोस्त छोड़ देथिन, नहीं केकरो पे एते शान देखाबथिन। अरे कोनो गरीब आदमी अहाँ में खटैया तो ओकर जे उचित बोनि बने है कन, उ बोनि दऽ दियौ अहाँ। हाँ। बस, आब एहन गलती के दोबारा नहि हेतै। हाँ, दोबारा जे नहि गलती करबै हमरा से मालिक। भेलै, ओहन गलती दोबारा नहि हेतै। ठीक छै, जाइ छी हम कनिया, जाइ छी। बस हमर इज्जत के बस किनको जे है ख्याल रहत तऽ बचा देब हमर इज्जत। कनिया। बहिन, एहन करो, बहुत बहुत धन्यवाद। अगर ई दुनू कोई मिलकर हमर साथ नहीं देती तो आई अपन घर वाला के हम पुलिस की के होइ हाथ छै करे से कनिया? नहीं छोड़ा पैथे ना। तऽ गरीब गरीबे के ना साथ दहे कनिया। बहुत बहुत धन्यवाद। ठीक है बहुत-बहुत कनिया, चलै छी। ठीक छै बहिन। ठीक छै। ठीक ठीक छै दीदी, चलै छी। अहाँ तऽ हमरा बहुते मदद केली, बहुते मदद केली। अहीँके पाके आइ हमर घरवाला हमरा सामने छथिन। अहीं ने हिम्मत देलियै तब ने साथ देलियै अहाँके। एनाहिते हिम्मत हमेशा राखब, केकरो सामने कभी झुकब नहि। अरे गरीब छी ताहिसँ की, अपनो सबके इज्जत छै। आँय, अपनो कहियो सब ना इज्जत दीदी, सच्चाई के जीत होई है। सही बात से कहलियै। बुझलियै? हमेशा बुराई के पाप पोटरी भरि कऽ फुटबे करै छै। ठीक छै, ठीक छै दीदी, जाइ छी। आब ना कहियो केकरो सामने मुड़ी झुका के नहीं जिए के, हमेशा शान से रहबे दुनू प्राणी, कमेबे खेबे और दुनू प्राणी निमन से जिंदगी बीतेबे निमन। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। अखनो भी अपना समाज में एहि तरहके कुरीति चलल आबैए कि बड़ा बड़ा जे पाइवला छथिन, बड़ा बड़ा जे अमीर छथिन, जे ओ गरीब परमे शोषण दमन करै छै। एहन कखनो नहि करबाक चाही। गरीबके हाइ कखनो नहि लेबाक चाही। देखियौ, केकरो काम करबा कऽ, केकरो खटबा कऽ अहाँ अगर पाइ कौड़ी नहि दै छियै तऽ ओकर हाइ, ओकर बददुआ अहाँके लागि जायत। ताहि दुआरे दर्शक बंधु, अखनो भी जे पुरान लोक छथिन अपना समाजमे, ओ पुराना मालिकाना धाव अखनो जमाबै छथिन। अरे कोनो गरीबके अहाँ अगर बसेलियै हन तऽ ओकरा उजारबै, ई कतऽसँ ठीक छै? ई कतहुसँ ठीक नहि छै। जादासँ जादा कोशिश करू कि केकरो घर बसाबी, केकरो दुनिया बसाबी, उजारऽके कोशिश नहि करू। किएकि डालीके तोड़नाइ बहुत आसान छै, लेकिन जोड़नाइ बहुत मुश्किल छै। गरीबके कखनो हाय बददुआ नहि लिअ। गरीब जते दुआ देत तते अहाँके दवासँ जादा भी ओ दुआ काम करत, लेकिन बददुआ ओ ईट, ओ इमारत जे अहाँ घरमे जोड़ि रहल छी, ओकरा खण्डित कऽ देत। ताहि दुआरे दर्शक बंधु, अहाँ सबके हम इएह कहऽ चाहबै वीडियोके माध्यमसँ कि गरीबके शोषण दमन नहि करू। जे लचरल व्यक्ति छै, जे असहाय व्यक्ति छै, जे मजबूर व्यक्ति छै, ओकर मदद करू, ओकरा बसाउ, उजारू नहि। एहि तरहके वीडियो देखबाक लेल हमर सबके यूट्यूब चैनल यऽ ए एम फिल्म प्रोडक्शन, ओकरा अपने सब सब्सक्राइब कऽ लिअ। फेसबुक पेज मैथिली कॉमेडी ढोरबा, तकरा फॉलो करू। फेर मिलब नया वीडियो लऽ कऽ। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।